जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। लगातार हमरा सब बाढ़िके बादके जे स्थिति छै ताहि पर हमसब जमीनी रिपोर्ट कऽ रहल छी और एक बेर फेरसँ जे छै से एखन हमसब मधुबनी जिलाके बिस्फी प्रखंडके ई जगबन पूर्वी पंचायत छै। एहिसँ पहिलेहो हमरा सब एहिठामसँ रिपोर्ट कऽ कऽ गेले छलहुँ हेँ और एकटा दोसर गाँव हमरा सब मनीराबाद चलि रहल छी और एहिठुनका जे स्थिति छै से देख सकै छियै जे हमरा सङ्गे एहिठुनका जे स्थानीय लोकसब छथि, खास कऽ जे जावेद जी छथि आओर हुनकर जे सहयोगी सब छनि, जे दूटा नावके लऽ कऽ ईसब जे छै से हमरा सङ्गे छथि आओर पूरा स्थिति परिस्थितिसँ हमरा सबके अवगत करेबाक लेल चलि रहल छथि। तऽ सबसँ पहिले साधुवादके पात्र ई लोकनि छथि जे एतेक विषम परिस्थितिमे रहितो जे छै से हमरा सबके लेल सेवा कऽ रहल छथि, सहयोग दऽ रहल छथि। आओर सबसँ बड़का जे बात छै, हम एखने एकटा पोस्टमे अपन एकटा फेसबुक पोस्टमे लिखने छलियै जे ई जे तस्वीर छै, ई जे दृश्य छै, से मिथिलाके लेल ई कतहुसँ प्राकृतिक आपदा नहि छै। कारण एहि दुआरे जे प्राकृतिक आपदा साल दर साल नहि अबैत छै, एकरा हम जबरदस्तीके बेसाहल जे छै से एकरा हम फसाद कहि सकै छियै, या जबरदस्तीके बेसाहल ई एकटा हमरा सभक घाव अइ, जे घाव साल दर साल जे छै से हमरा सबके कुरेदैत रहैए। ओ एहि दुआरे जे जखन हमरा सब कोनो चीजके पढ़ैत छी तऽ एकटा नैरेटिव सेट कयल जाइ छै, एकटा एहन तरहक बात हमरा सबके पढ़ायल जाइत अछि जे फल्लाँ जे छै से दोखा छै, फल्लाँ जे छै से नीक छै। तऽ हमरा सबके शुरुएसँ ई चीज पढ़ायल गेल जे कोसी जे छै से मिथिलाके या बिहारके अभिशाप छै, या ई एहिठुनका अभिशाप नदी छै। लेकिन हमरा लगैए जे जल जे छै से जल नहि ओ कोनो देशके लेल, नहि कोनो राज्यके लेल, नहि कोनो क्षेत्रके लेल आओर नहि कोनो सम्प्रदाय, नहि कोनो जगहके लेल ओ कहियो अभिशाप नहि भऽ सकैत छै। कारण एकटा जलके जो हमरा सब संरक्षित कऽ ली तऽ बहुत रास तरहक चीज जे छै से हमसब कऽ सकैत छी। अस्तु, एखुनका जे दृश्य छै ओ दृश्य इएह छै जे हमसब कोनो समुद्रमे छी, लेकिन ई एकटा चौर छै, ई एकटा खेत छै जे उपजावला खेत छै, मुदा जे एखुनका स्थिति छै ओ कोनो समुद्रसँ कम नहि। हमरा सब चलैत छी एकटा नवका गाँव आओर एहिठुनका स्थितिसँ अपने लोकनिके परिचित करायब। ई जँ बाढ़ि असममे रहितै, ई जँ बाढ़ि उत्तराखण्डमे रहितै, ई जँ बाढ़ि कोनो दोसर ठाम रहितै तऽ तमाम तरहक जे राष्ट्रीय मीडिया छै ओकर नजरि एहिपर रहितै, लेकिन ई मिथिला क्षेत्रके बात भऽ रहल छै आओर बिहार मतलब जे तथाकथित जे लोकसब छै तकरा भोजपुरी बुझबामे अबैत छै। अगर अहाँ बिहारी छी तऽ अहाँके भोजपुरी गाना आओर लिट्टी चोखा इएह होइ छै बिहारके पहचान। तऽ मिथिलाके बाढ़िसँ बिहारके कोनो बहुत बेसी लेना देना नहि छै। तऽ जखन राष्ट्रीय मीडियामे मिथिलाके बात गौण भऽ जाइ छै, मुद्दा दबि जाइ छै, तखन जे केओ गोटा मैथिलीके लेल काज करैत छथि हुनका लोकनिक जिम्मेदारी बढ़ैत छनि, ई हुनकर नैतिक एकटा कर्तव्य बनैत छनि जे ओ विषम परिस्थिति रहितो जे छै से प्रतिकूल परिस्थितिमे एहिठुनका जे चीज सब छै तकरा लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत। चलै छी हमरा सब एहि बस्तीमे, एहिठुनका लोक सबसँ बात करब की केना हिनकर सबके दिनचर्या भऽ रहल छनि। चारू दिस पानिमे घेरायल ई जगह सब छै, एहिठुनका लोक सब केना गुजर बसर कऽ रहल छथि, चलै छी हमरा सब देखैत छियै आओर हुनका लोकनिक जे दुःख दर्द वा जाहि तरहक बातचीत छनि ताहिसँ अपने लोकनिके परिचित कराबैत छी। ई मनीराबादके प्राथमिक विद्यालय छै आओर एहिठाम देख सकै छियै कते व्यापक रूपसँ जे छै से रोडपर पानि चलि रहल छै, रोड कटल छै आओर एहिठाम बहुत रास बच्चा सब जे छै से स्नान कऽ रहल छै, एहिमे नहा रहल छै। हालाँकि ई आपदामे अवसर तकबाक खोजबाक जे छै से बात छै, बच्चा सबके नहेबाक पानि भेट रहल छै एहिठाम, मुदा एकर पाछाँके जे स्याह सच छै ओ इएह छै जे इसकुलमे पढ़ाइ हेबाक चाही। कोविडके बाद आब बिहारमे जे इसकुल सब छै ओकरा खोलल जा रहल छै, मुदा एखनो जे छै से इसकुल देख सकै छी जे कुर्सीसँ ऊपर आओर लिल्टरसँ कने नीचाँ आओर बगलमे जे चाहे ओ शौचालय हेतै या फेर खिचड़ी तिचड़ी खिचड़ बनाबैवला जे घर सब छै से आधासँ बेसी डूबि गेल छै। तऽ एहिठुनका ई हकीकत छै आओर एहि हकीकतसँ हमरा सब दू चारि करबाक जे छै से लेल अभिशप्त छी आओर एहन स्थिति हमरा सबके हम कहि सकै छी जे जबरदस्ती हमरा सबके देखायल जा रहल अइ, कारण एहन स्थिति देखबाक लेल हमरा सब अभिशापित नहि छी। एकरा जँ सहीसँ अगर काज कयल जाय तऽ ई वरदान साबित भऽ सकैत छै, लेकिन हकीकत ई छै जे ई जबरदस्ती हमरा सबके एहन तरहक दृश्यमे झोँकल जा रहल अछि। चलै छी, नाव आब साइड लागि रहल छै आओर तकरा बाद जे छै से हमरा सब एहिठामसँ उतरै छी आओर मनीराबाद जे छै से एहिठुनका की केना स्थिति छै, एहिठुनका जे लोकसब छथि तिनका सबसँ जे छै से बातचीत करबाक हम कोशिश करबै। हमरा सब एखन मनीराबादमे छी आओर मनीराबादके ई वार्ड नंबर 8 आओर 9 जे छै से दुनूके मिश्रित एहिठाम लोकसब छथि आओर बहुत व्यापक रूपसँ जे छै से प्रभावित ई जगह छै। एहिठुनका लोकसब लग जहन हमरा सब एलहुँ हेँ तऽ हिनका सब आक्रोशित भेला हेँ आओर हिनका लोकनिक जे आक्रोश छै ओ स्वाभाविक छनि, ओ वाजिब छनि, एहि दुआरे जे जखन एहन तरहक दृश्य बनैत छै तऽ मीडिया सेहो टी आर पी के लेल अबैत छै। जे अधिकारी लोकनि छथि से खाना पूर्ति करैके लेल एहिठाम आबि जाइ छथि, फोटो खिचा लै छथि। हिनका सभसन जे विस्थापित लोक छथि या पीड़ित जे परिवार छथि तिनका सान्त्वना दऽ दै छथिन। नेता सब अबै छथि, वोटके समयमे वोट लऽ लैत छथिन, मंत्री विधायक बनि जाइ छथि, ताहिके बाद एहि जनताके देखनिहार केओ गोटा नहि होइत छथि, चाहे ओ कोनो दलसँ होथि, कोनो पंथसँ होथि, कोनो सम्प्रदाय वा कोनो पार्टीसँ होथि। ओ नेता छथि आओर हुनकर चरित्र नेतावला होइत छनि। ताहि परिस्थितिमे जहन एहिठाम केओ नया आदमी अबै छै तऽ ईसब छूटै छथिन ओकरापर, जे जकरा हम सार्थक चीज मानैत छी। कि कए दिनसँ जे छै से पानि एहिठाम छै? पानि सप्ताह रोजसँ है। एक सप्ताहसँ। जी। आओर केओ प्रशासनिक अमला केओ केओ गोटा नहि आयल। केओ नहि। मुखिया होय, वार्ड नंबर होय, चाहे अहाँके कहू जिला परिषद होय, चाहे अहाँके कहू कि जिला परिषद, चाहे ई विधायक, चाहे कोई भी मतलब नेता यहाँ पर नहीं पहुँचल है। यहाँ पर के जनता सब आक्रोश में है। और कह के मतलब कि कोई वार्डो नंबर निकल के एक लोटा पानिओ दऽ दितियै, सब जैसे गरीब दुखिया जैसे भूखे मरि रहलै। तऽ वोट लेबऽ बेरमे मतलब कि तोही बाप छह, तोही दादा छह, आ जब वोट लेल भेल जाइ है तऽ मतलब अपना अपना बाल बच्चामे लग कऽ तेल लगा कऽ पड़ल रहै है। आँय, आ ओहि कालमे जब पीटऽके शुरू करतै तब कहतै कि बोलो जनता पीटे है। अच्छा, नाम नाम की भेलै? नाम हमर रामवृक्ष सहनी। रामवृक्ष सहनी। आ सुनू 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 गोसाई, बड़ा तमसायल छी। अहाँके की नाम अइ? हमर नाम मोहम्मद आलम। अच्छा, आलम। मोहम्मद आलम जी अंसारी। जी आलम साहब, एकटा बात कहू जे एहिठाम जे सरकार कहि रहल छै जतऽ जतऽ बाढ़ि छै ततऽ ततऽ खिचड़िके व्यवस्था कयल जा रहल छै, जे लोकके किछु वैकल्पिक भोजन तोजनके व्यवस्था हो, एहिठाम किछु भऽ रहल छै से सब? कहाँ कुछ हो रहा, कुछ नहीं, कहाँ कुछ हो रहा, कहीं पे चल के देख लीजिए। अच्छा, कते सुंदर अहाँ अपना भाषामे बजै छलियै, मैथिलीमे बजियौ ने। मैथिलीमे नहि बाजब, जे बाजै छी वएह बाजब हम। केहन बढ़िआँ तऽ भाइ, इएह तऽ यहाँके तऽ तऽ छियै। यहाँ यहाँ के तऽ कहै छी कि कहाँ कत कतऽ खिचड़ी बनै है। कहीं पर तऽ खिचड़ी नहि बनै है, या धिया पुता के नहि दै है कि अहाँ लियौ चलू हम खिचड़ी बनबै छी अहाँके खिया, से तऽ नहि दै छै कहीं। रह गया एक बात मैथिली कि यहाँ पर जे है से केओ भी आदमी अबैया तऽ जिला पर अबैया, जिला छोड़ि दियौ, अहाँ प्रखंडमे अइयौ कि कोन प्रखंडमे बाढ़ि छै या नहि छै। बिल्कुल। जिला तऽ छै मधुबनी, तऽ मधुबनी सूखल छै, धूला उड़ि रहलै। आँय, एतऽ बिस्फी प्रखंड जे है से बुड़ि रहलैए, तऽ बिस्फी प्रखंडके नहि देखबै? जी बिल्कुल सही बात कहि रहल छथि जे नेता जे अबै छथि, मुख्यमंत्री जे अबै छथि से हवाई हवाई सर्वेक्षण करैत छथिन। अधिकारी सबके सेहो अभी चस्का लागि गेलनि हवाई सर्वेक्षणके। मुदा एहिठुनका जे किछु स्त्रीगण सब छथि हिनको सबसँ हम बात करबनि। की नाम अइ अहाँके? साहनी खातून। अच्छा साहनी खातून, की की दिक्कत छै एहिठाम? दिक्कत यह है कि हमरा दू घरवासी के रास्ता पैरा न है आ चले के व्यवस्था न है। हम दोसरा के रास्ता होके चलै छी आ झगड़ा कर, लड़ाई कर, गाली बात। बाढ़ि बाढ़ि में की सब भऽ रहल छै से कहियौ। बाढ़ में कुछ न हो यहाँ पर, वह वोट के जब कुछ न की की नाम अहाँके, की नाम भेल? चम्पा। अच्छा, की की कहै छलियै अहाँ? बड़ तमसायल छलियै। बड़ कम खायल छलियै हमसब, पानिमे एते हेल के पानि पीयू। आँय, आ घर हमर गिरल है, पानि लगा के छी, से नहि किछो सुनवाइ है के। आँय, गरीबके नहि देखै है। आ उ हमरा सबके कलके दियौ उ रहतै, आ उ जम जगह न है, जमीन न है से दियौ, से जगह जमीन न है। अनका जमीनमे छी, अखनी उ कहैए कि उ चलि जाइ लए, तऽ हमसब कहाँ जेबै? एहिठाम एहिठाम एहि एहि बस्तीमे कतेक घर हेतै? कतेक घर हेतै एहिठाम? एहि 100 घर। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। अहाँके की नाम अइ? मोहम्मद अकबर अंसारी। कते कते घर हेतै एहि बस्तीमे? 100 घर है लगभग। 100 घर। हाँ। तऽ एहि एहि 100 घरमे जे छै से कएटा एहिठाम सार्वजनिक जे सरकारी कल कएटा छै? एक एके गो है। एकेटा कल। हाँ। अच्छा एकटा बात कहू जे एहिठाम मानि लिअ एहन पूरा रास्ता पेरा सब सबटा बंद भऽ जाइ छै, तऽ एहिमे जे ककरो तबियत तबियत खराब होइत हेतै तऽ केना अहाँ सब बाहर जाइत हेबै? ना जाए के व्यवस्था, मर जाए आदमी जिंदगी रहे, कोई व्यवस्था नहीं है, कोई व्यवस्था नहीं है। हम लोग इतना एक हफ्ता से सलाह है, कुछ नहीं मिला हम लोग को। बहुत हमरा लोग को परेशानी है, बहुत परेशानी है। हम लोग को घर नहीं है, छम पैसा नहीं मिला हम लोग को, रहने का रास्ता नहीं, घर नहीं है, चलने का रास्ता नहीं, हम लोग को बहुत परेशानी। एम्हर आउ। हाँ। में फोटो लऽ गेलखिन आ देख के गेलखिन कि घर में पानी पैसल छै, आ तब ने कोनो घुरि के ताकऽ एलै कि पानी घटकलै कि घर नहि भगलै। आ बरतली कोइ नहि एलै, पानी में कमरा कऽ के गेलै। आ एते राहत मिले, एते वृद्धा पेंशन मिले, जत्था जमीन दे, हमरा सबके कुछ नहि दे। सौरक अंगना डिस्ट्रीब्यूटर कुछो नहि। आ देखियौ इएह पति है, देखै छियै लूल नांगर ई है, ई है, एकरा पर समय करतै तऽ सरकारो तऽ वृद्धा पेंशन दौक। कोई उमरे नहीं है, आइ उमर ओकरा नहीं है तऽ कहिया कब्बर में जेतै तब उमर होतै। की की भेल? अहाँके उम्र कते अइ? 65 साल चले। तखन वृद्धा पेंशन नहि भेट रहल? नहि। किया किया? कहे बोलो तोर उम्रे नहीं छौ, तोर उम्र। अहाँके उम्र जे नहि हेतै तऽ अहाँ लग वोटर कार्ड, आधार कार्ड तऽ हेतै ने? आधार कार्ड में है का 62 बरस। तऽ 62 वर्ष छै तऽ तैयो तऽ अहाँ तऽ आबि गेलियै ओहिमे, तऽ तहन फेर किया नहि भऽ रहल? कहे बोलो ना, एखन अहाँके उम्रे ना है, 62 से नहीं होइए। तऽ अच्छा, हँ, तऽ एहिठाम जे छै से की की बाढ़िके समय तऽ ई तऽ बाढ़ि तऽ हर साल अहिना रहैत हेतै? अही नाती, अही नाती, अही नाती 12 साल रह हर साल। तखन जे छै से नेता जे वोट मंगै लए अहाँ सब एहिठाम अबैया तऽ तखन जे छै से किया नहि अहाँ सब नेताके कहै छियै बात? नेता तऽ कहै अहाँके बना देब, अहाँके हर चीज कऽ देब, अहाँके इलाज भी कऽ देब, ठोरे ठोरे सबके लऽ जायब गाड़ी, अपना गाड़ी पर बैठा के हम ब्लॉक लऽ जायब, ब्लॉक इलाज करा देब। आ जब वोट लियल हो जाए तऽ बस वोट लियल हो जाए तऽ कहे ला रौ, तहन के छै रे, हम नहि चिन्है छियौ रौ, तहन के छै रे? गरीब के देखे नहीं सकै, खाली रुपैआ वाला लऽ ले, खूनी में ढुका ढुका के बांटि कऽ आ गरीबा मरि रहल है। तऽ केना के एक दिन के समय में गरीब हो जोड़ देतन वोट में बच्चा बच्चा। गोसाई, अहूँके नहि भेटै छै वृद्धा पेंशन? नहि, हमरो। अहाँके उम्र कते अइ? हमरो मतलब देखबै 52 भऽ गेलै। पता नहि, 52 भेलै तऽ तहन तऽ एखन अहाँके नहि भेटत, 60 पर भेटत। आओर दोसर जे छै से एहिठाम राशन ताशन भेटैए? हँ। राशन भेटैए? हँ, राशन मिलैए। अच्छा, राशन मिलैए। भेटैए? हँ। ओहिमे सात ओहिमे समझियौ कि ओहिमे सातो प्राणीके, मतलब ओहिमे एके गो के नाम पर मिलै छै, बुझलियै? आ पोता पोती सबके सबके मतलब मिलाई जुला के, बुझलियै ने? हमरा सबके तऽ मतलब आओर दोसर भेटबे नहि करैए। वा घर गिरल है से समझियौ कि घरके देख के फोटो कऽ के से भी लऽ गेल। एते पानी हेल के मतलब फोटो करा के पानी में से की कहै छै, पानी ओहिमे के पानी हमसब पीलियै। आ ओहिमे समझियौ कि बेमारी जे पड़बै तऽ की कहतै, कलरा पकड़ि लेलकै। आँय आँय, कलरा से पकड़ि लेतै तऽ की करबै हम? दऽ देलकै गरीब गुरबा के। आँय। आ मनीराबाद में आ वोट लिए में मुखिया सब हंसते है, नेता मुखिया हंसते आ कहे कि से जब वोट गिरे तो चल ना सब चुली लेवा रे गिरो ना। आ देखियो। आ की अहाँके अहाँके नाम अहाँके अहाँके नाम की अइ? जे बूढ़ सकी ने, हमसब जे बूढ़ सूढ़ जे भेली आ बेटा करन न है, पूत करन, बेटा के शहर मर गेला, तऽ हमसब 2 से 2 किलो दाना, 1 किलो दाना, 4 किलो दे, ओहिसे हमरा दुनिया कटत, ओहे से दुनिया कटत। वृद्धा पेंशन भेट- वृद्धा पेंशन तऽ दै आब देबे तऽ वृद्धा पेंशन से दुनिया कटत। 400 रुपया से दुनिया कटे वाला है आ कोई कमावे वाला न है, तऽ 400 रुपया से कुछ होय वाला एक महीना में 400 रुपया। इन लोग जो व्यवस्था है, हाँ? तऽ घर घर जे छै से अहाँ सबके भेटलै प्रधानमंत्री वाला? घर हमरा सबके कहिया मिललै? नहि नहि, हमरा सबके घर कहाँ छै? सर, डायरेक्ट नहीं मिलता है। हाँ। मैथिली में कहियौ ने, मैथिली में बाजू ने अपना भाषा। समझे ना, हमरा सबके जो डायरेक्ट नहीं मिले है, माने अहाँ अहाँके थ्रू, ओकरा थ्रू, ओकरा थ्रू सब उन्हें रुपया आयल, उन्हें खा गेल। तहन तऽ ओहिमे घूसो लगैत हेतै? हाँ, तऽ घूस खाए ओ तऽ वो सब ने खाए है घूस, घूस घूस तऽ पहले खाए। घूस तऽ पहले ही खा लेलकै आ न दै छै पैसा कहाँ। हमरा सबके घर ओहने चुवैया चाहे ठाड़ा है सोझे, अभी तक के तैयार न होलै। कहाँ पर दे देलकै या सरकार? घर बना देलकै या, आइ देतो कल देतो, आइ देतो कल देतो, इतने इतने। सरकार सरकार जे छै से तऽ गरीब के लेल 1.5 लाख के टका दऽ रहल छै। कहाँ कहाँ हमरा सबके देलक है? 1.5 लाख के दै छै तऽ हमसब तऽ 1 लाख पर छी, तऽ कहाँ दैया? कहाँ दै छै? दी दे तऽ की करती तऽ? मनीराबाद में सबके सब रुपया आने मौगी मर्दाबा सब ऊपर ऊपर करे है, ले लेके रुपया गरीब से खा लेलकै, अभी तक केना हमरा सबके देलक है? बाल बच्चा मोसमात छी, निपुत्तर छी, कुछो न दैया हमरा सबके, अंत्योदय भी न दैया, कहाँ? तीन एहि तीनटा एहि तीनटा चेहराके देखियौ, ई सब मसोमात छथि आओर जे छै से सब कतेक सुन्दर मैथिली बाजि रहल छथिन, अपना भाषाके कतेक सुन्दर जीव रहल छथि। आओर खास कऽ जे छै से मतलब अच्छा, 2 बेर एहिठामसँ जे छै से फैयाज अहमद विधायक छलाह है, ओहो किछु नहि केला? ना, कुछो न, कुछो न, कुछो न देलक है, कुछो न। ना, कुछ न कर ना, कुछ न। मोसमात के तऽ हमरा सबके कुछ करबे न, इतना छै कम से कम हमरा सबके कम दाना भी दे दे। दाना ना मिलैया, दाना ना दैया, काठ ना भी मिलल है, आज सब बाल बच्चे भुखले रहै छी न है। कोई ना सहारा। देखियौ, एहिठाम सबसँ बड़का बात छै जे राजनीति धर्म पर कखन भऽ रहल छै, लेकिन चाहे एहिठामसँ पहिले बचौल विधायक छलाह है वा 2 बेर फैयाज अहमद एहिठामसँ विधायक भेला, पुनः एहिठामसँ बचौल विधायक भेला है, लेकिन लेकिन नहि नहि एहि मसोमात सबके बचौलके समयमे कोनो काज भेलनि आओर नहि फैयाज अहमदके समयमे। आखिर ई सब कहि रहल छै जे हिनका सबके धियापुता नहि छनि वा केओ कमाइवला नहि छनि, तऽ एहन एहन अगर आदमीके, एहन एहन बेसहाराके अगर सहारा नहि भेटतै तऽ ककरा? एक दिस जे छै से एहन तरहक चीज, दोसर दिस जे छै से पंचायती राज व्यवस्था जे छै, त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था, ओकर मुख्य कारण छै चूँकि ओ जमीनसँ जुड़ल चीज छै, ओहिमे ई छै जे समाजके सभसँ निम्नतम स्तरके जे लोकसभ छथि तिनका सभके चिन्हित कऽ कऽ हुनका सभक जे जीवन स्तर छै तकरा सुधारल जाय। लेकिन ओहि परिस्थितिके बीचमे जे छै से एहन एहन मसोमात सब जिनका जिनका केओ गोटा कमाइवला नहि छनि तिनका सबके मदद नहि भेटै छै। एहिठुनका मुखियाके कमसँ कम जे छै से शर्ममे नहि, एहन तरहक बाढ़िके पानिमे डूबिकऽ मरि जेबाक चाही जे जतऽ अगर एहन एहन मसोमात सब निकलिकऽ बाहर अबै छथि एहिठुनका जनप्रतिनिधिके कमसँ कम ई चीज सोचबाक चाही जे हर साल एहिठाम एक तऽ आयातित जे बाढ़ि छै ओ एकटा जबरदस्ती लोकके मारबे करै छै, लेकिन तकरा बादो जे अगर लोकके किछु जीबाक समय भेटैत छै ताहिमे ओकरा सार्थक रूपमे जे छै से जियेबाक चाही। चुनाव अबैत रहतै, हिन्दू मुसलमान होइत रहतै, वोटके लड़ाइ होइत रहतै, गरीब जनता जे छै से त्रस्त एहिना हेतै। वोटके समयमे धर्मके आधार पर, जातिके आधार पर सबके बाँटि कऽ वोट लेल जेतै, मुदा हकीकत जे छै से वएह छै जे चाहे ओ फैयाज अहमद होइत छथि या बचौल होइत छथि, नहि तऽ हुनका समयमे किछु काज भऽ रहल छै आओर नहि हिनका समयमे किछु काज भऽ रहल छै। ई आम जनताके कथन छनि। कैमरा कखनो झूठ नहि बजैत छै आओर जे लोक एडमिट कऽ रहल छथि ओ कखनो झूठ नहि बजता। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एहिठुनका स्थिति छै। आगाँके जे स्थिति छै तकरो हमरा सब कोशिश करबै जे एहिठुनका की केना स्थिति छै तकरा सहयोगी जे छै से तकरा कैमरा पर लऽ कऽ जाथि आओर एहिठुनका स्थितिके जे छै से बनाबथि। एहिठाम देख सकै छियै जे एहिठुनका की केना स्थिति छै। चारू दिस जे छै से ई जगह पानिसँ भरल छै, रास्ता घाट कतहु नहि छै आओर कुल मिलाकऽ जे स्थिति सब छै से देख सकै छियै। ई तऽ अहाँ सब ई तऽ अहाँ सब अथी सदाइ छी अहाँ सब ने, तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई सदाइ जे छै से मुसहर समाजके ई घर सब छनि आओर हिनका सबके क्लस्टरके रूपमे जे घर भेटल छनि तकरा बाद एखन तक जे छै से घर नहि भेटलैए आओर ओ कोन तरहक स्थिति छै से देख सकै छियै। हम सहयोगी कहबनि कि कने विजुअल बनाबथि एक दिन। आओर ई पानि जे छै कल जे छै एकटा एहिठाम सार्वजनिक कल हेतै जे पानिमे डूबल छै। हालाँकि एखन तऽ पानि कम भेलैए तऽ कनेक आब ओ ओकर वाटर लेवल जे छै पानिके जे लेवल छै से कने नीचाँ भेलैए। तऽ एहिठुनका जे स्थिति छै से देख सकै छियै जे ई पानि केना आदमी पीतै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से स्थिति विभत्स छै, लेकिन तकरा बादो जे छै से राजनीति होइत रहतै, नेता अभिनेता समय दर समय जे छै से आबि कऽ काज करैत रहता आओर जे स्थिति छै से देख सकै छी। कुल मिला कऽ एहिठाम ई मदरसा छै ने, एहिठाम एकटा मदरसा छै जकर स्थिति अहाँ देख सकै छियै। हम सहयोगी कहबनि जे कने एम्हर आबि कऽ सेहो एहि दृश्यके एस्टेब्लिश करत जे ऑलमोस्ट ई मदरसा ऊपरमे खढ़सँ छाड़ल छै, बड़ा सुन्दर लगै छलै। नीचाँमे ईंटा छै, ऊपर एकटा खढ़सँ छाड़ल छै, दोसर एल्बेस्टर देल छै। तऽ एहिठुनका जे स्थिति छै से लगभग डूबि जेना गेल छै। तऽ से ई देख सकै छी जे कोन तरहक बाढ़िसँ प्रभावित फ्लड इफेक्टेड ई एरिया सब छै। लेकिन तकरा बादो जे छै से राजनीति अपना चरम पर, नेता अपना मनमौजीमे मस्त आओर गरीब जनता जे छै से अपन दीनता पर कनबाक लेल मजबूर। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से बहुत विभत्स छै, लोकमे आक्रोश छै। चलै छी हमरा सब आब एहि एम्हरेके कोनो दोसर क्षेत्रमे, ओहिठुनका जे स्थिति छै तकरासँ हम अपने लोकनिके परिचित कराबै छी आओर एहिठुनका लोकके चाहे ओ आक्रोश होइ या जे हिनका लोकनिक दीनता होइन तकरा जे छै से हम निश्चित रूपसँ जे छै से बातचीत करब।